सोचने छल, कते अरमान छल मन में, बेटा के बियाह करब, उ लेब उ लेब। तऽ बेटा कोनो बियाह नहि करे से? बेटा तऽ बियाह करबे करे है। लेकिन हमर मन लुटकुनमा भैया कहे चार घर भरि देतू, जे मांगी तू, जे मांगी सब चीज देतू। ये घर भरि देतै आय? तोरा नहि गेलियो कहै ले। हम सब अपना में बात कर छी ना। बतियाइ छी। हाँ तो पापा के कहे ना दिन उन तक दे लागी कि कहिया के है। ए, पंडित जी हाँ। कथी हम पंडित छियै? हम अथी बियाह शास्त्र पढ़ने छियै ते दिन ताकि देबौ कि तकबा लेबे? है तो हम जाओ दोसर बाव बनबा आय, तू कैला छा? बाव बनबे नहीं पड़तो, पंडित जी के कह पड़तो, तो जो ना कहेगा ना। तो तू केला छा घर में, हम केला जाओ, तू जाके कह ना। अरे नहीं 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 सुनू तो। हाँ। ई दहेज के नाम पर फिक्स करे वाला ई लड़की ताके वाला ई आ बाव जेते कथी दिन तक बुझले, उहो काम तू अपने करा लेबे। हाँ, जो ना। वो काम हमरा बुते नहीं नहीं होय है। ए तो ऊ काम नहीं होता। नहीं नहीं, जब तोरा ऊ काम नहीं कयल होय छलो तो सार प्यारो करे वाला काम तू नहीं करते, ऊ काम केना तोरा भ गेल करल? प्यार वाला काम एते टा के होई तैयो आ एते टा के होई, सबके होई करल, बुझलह? रे निर्लजा रे, बाप ले केना ओना बजै छै आय? तू आबर पानी में डूब के मर जाना बेशरम, कनियो विचार नाम के चीज ने कथी कथी चीज दिसन कथी। जो न जो न, अभी हमर बियाह है तो हम शांत छी न, तो देखियो जा कहलियो हा। हाँ। दिन तीन फिक्स कर दह। हमरा बुते नहीं होतो, बुझली कि ने? हाँ हीरे। मने तो कहे चली दोसर बाव ल जाओ, दोसर बाव ताका त ताक ले, दोसरे बाव ताक। देखो बेसी हमर दिमाग के नहीं हिलाबा, जिहो 1 लाख रुपया एक भेर जो सोना देहो नहीं सेहो हम बंद करवा देबो, से बात बुझला? नहीं चाही रे। कथी 1 लाख रुपया नहीं देखने छियै हम? आय 2 लाख वाला गाड़ी नहीं छी देखने? सार कमा के घर बना देने छियो हम। कल के छोरा 2-4 लाख रुपया कमे लागा तही में बुझे छी कि तीर मार देली तीर। आय हम तीर उर कुछो नहीं मान लिया, सलाम उसे कहै छियो, चुपचाप जे कहै छियो से कह दो, न तो देखो घर में आप की से की होय वाला भ गेलो। ना सर बाप के कदर रखना ही नहीं छी, आ बाप तोरा पछा लागल कहाँ दन घूमे हो। कक्का हो। हाँ भोला भतीजा, कह ना। कहलिए कथी तोरा से एगो काम छलै। कोन काम? आ बहुते सुंदर काम है। कोन काम, कह ना। कहलिए काका तऽ छिते छा, आ बापो बनि जेता तऽ ठीक रहते। दू तोरी मौसी के, काका छी तऽ बापे भेलियौ ने। ओ काका झूठो के बाप न, सच्चो के, पूरा सीरियस हुआ ना, सच्चो के। दू तोरी मौसी के, तोर बाप नहीं तो हमरा बाप बनबी छै? पागल उगल भ गेल भुला। हौ हम नहीं छी पागल भेल। तोरा कथी भेल से कह ना। हौ हमरा नहीं कतौ भेल या, हमर बाऊ है नहीं से हम कहै छियै हमरा बियाह के दिन उन फिक्स करे लागी तऽ नहीं जाई फिक्स कर, ताहि दुआरे सोचलियै कि तोरे बाप बना ले छियै तब ने हमरा बियाह के दिन उन तू फिक्स करबा। हा साफे मूर्ख छै, अपन बाप अपन आ पिता के बाप बनबै लगा। आय बाप पिताल हो तऽ बाप के मनेबे। ओहि दिन से हम आ भैया गेली लड़की देख तऽ बुझाय उहे बुझाय से लड़का वाला हमही छी, एना के बजी भैया जरे। तू केन कापू छी, बाप के तऽ मुड़ी झुका के धऽ देली, तब केन बेटा भेली तू? हौ, बेसी ज्ञान नहीं दा तू हमरा, बुझला कि नहीं? आ सलाह मुँह से कहै छौ बाप बनबा कि नहीं बनबा? ए हम तोर बाप नहीं बनबो, तोरा बाप हमरा मार खाए के है। दो मार दे मौगी छा, ऊ मारती तऽ हम नहीं छियै। नहीं नहीं हम नहीं बनबो, भैया मारत हमरा। कहे जा घर में रह आ देखो बनी कि नहीं बाप हमर केओ। जो जो हम नहीं बनबो। शादी तऽ फिक्स भऽ गेली। हँ तऽ कहलियै हमर शादीमे अयबै ने? कैला ई तऽ आब होई तऽ हम कथी करियै? तऽ एकटा बात सुनि लू, अहाँ नहि अयबी तऽ हम सोमवारे पानी चढ़बै। तऽ कथी सच्चोमे कहै छी? हम चाहै छी कि कथी जे हम सोमवार पे एक डेग धरबी तऽ अहाँके चेहरा देखू आ अहाँ हमर देखू। नहीं हम बड़ झूठ बजै छी तऽ केकरा से बतियाइ छियै यार? केकरा से बतियेबै? ओकरे से बतियाइ छियै। ओकरे केकरा से नाम कहबै तब ने। अहाँके तऽ ओहनो देखै छलियै कएगो जोरे बात करै छलियै। एहन बात नहि बाजू, तेकरा जोरे दिन ठेकाली तेकरे जोरे बात करबी नहि। अरे सच में ओकरे जोरे बात करै छलियै? देखू चेक करब तो। हँ तऽ शिक्षा सुधारि लू, एना अहाँके चल नहि नीक छल गो। बुझाइ तते खराब छियै। कथी होय? कथी होतै हिनका एक बुर्दी धन फिकिर है। हैं? हमरा कथी के धन फिकिर होत? आय धन फिकिर जे नहीं रखतीहिन तऽ बियाह के दिन नहीं ठेकैतै। बुझलिए कि लड़का उतने दहेज में मान गेलै तऽ अगार के बात नहीं करता है। है, हम जाके दिन फिक्स कर दी कि ओनी से लड़को वाला कोई एते तब ना दिन फिक्स होता है। ई जे है लड़की वाला ओकरे दूरा पर जाके दिन फिक्स करते तऽ नहीं होता है। हाँ हो बाबू ठीके कोई हो। है चुप, हम केना जाओ ओकरा दरवाजा पर? आँय, ओ हमरा दरवाजा पर जे आयल रहे तऽ हमरा से झगड़ा कऽ के गेल, हमरा जाय के उ रास्ता रह देने यऽ। आँय, ये पाखी बुढ़वा नहीं जायत, कहियो ओकरे आदमी के पठेते। हाँ भौजी ठीके बात कहै छी, हम फोन करके कहि दै छी। कहियो जल्दी। बेटी वाला है कोरती लत होय है, बाप रे बाप। है, हम केला लत होबो? आँय, लत होते उ सार हमर समझी, हम नहीं। हमरा बेटी के जाल में ओकर बेटा एगो जराल, बुझलक कि ने? आँय, प्यार केने ओकर बेटा बेटे उ सार हमर समझी, हम नहीं। हाँ यह ना घमंड में चूरम चूर रहू आ दिन पर दिन खेपू आ ताले जे कहून बेटी फरार। है, चुपचाप रहने तो मुंह में हम लाठी उड़ा देब। हमर बेटी केला उड़त उ रहत तोहर मतार, बुझलक कि ने? चिकन बात कहै छै तऽ भरि दे लोग हमरा कथी। ए चिकन बात कहे सती धिया बन के बजा आबैया। ए मतार धिया के ने बुझै छ? आय एक दिन तो हमरा पटबैत रहे, हम तो देह झाड़ के भागली तऽ नहीं किया। ना सुन ना, तल ना बनि गेलै, खाना खा लिअ कनि कुछो। हम नहीं खेबे, ओइसे तोरा सबके कोन मतलब हो गई? जा दे में डायरेक्ट आग केना लागि गेलो तोरा? आग लागल है, तोरा सबके कहि दै छियौ हमरा बजो नहीं। अरे ये ना कैलो बजै छै? आँय बेटा छै तऽ खाइयो ले नहीं कहियो। नहीं छौ तोहर बेटा, मरि गेलियौ। तोरा सबके बेटा नहीं चाही, ढौआ चाही, ढौआ। रे बेटा ये ना कैले पिताई छै, हमरा आरके पैसा नहीं चाही, बुझली कि नहीं? तू जही में खुशी छै ना हम ओही में राजी छी। तो कहाँ छै राजी? आय राजी जे रहते तो हमरा बियाह में एते माथा पीची होबे नहीं करते, शुभ शुभ करके हमर बियाह होइत। देखी ओहि दिना गेलहुँ नहि घर देखी करै ला तऽ ओहो सब बड बात कहलकै यऽ, बड रंग के बात बजलो, ताहि खातिर बात के पित लहरि गेल हो, तऽ ओकरा समझा के कहबे ने। है, कथी समझै आइ? समझते समझेबे तऽ हमर माथा दुखा गेल। दूगो बोली ओकर नहीं सहि सकी हम, बियाह के बाद जे करे के से करती नहीं। अरे तू ही तऽ सब दिन देखा दै छै, बेटी वाला के दूगो बोली सहतै, केहन बात तू बजै छै? बेटा वाला के दूगो बोली सहै है, बुझले कि नहीं? ताहि दुआरे कहै छियौ नहि तू बजो आ नहि बाप बजतौ आ नहि हमरा घर से मतलब हौ, जे करे को से कर तू सब। अरे ये हट। सुन ना, कथी करू? मर्दबे तो कहुना के कहऽ पड़तै, मर्दबे बुझतै बात, ई नहीं बुझतै, एकर देह में आगि लागि गेल है। कथी हम कहिए ओकरा? बेटा है एना सुन ना, कथी कहै छियौ? रे नहीं कतू सुने के बजा ना तू सब। देखै छै पटकुनिया देने हो। उठ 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 उठ। हम केला उठुआ? पहले कथी चाहे छै कह। नहीं कतू ले तोरे मने मन, हम छोड़ देलिए अपना आप के शक मत। हाँ हाँ तोरे मने मन बोल। हम ये कथी कहै छै हमरा करै ला कथी? हम ये कह चाहे छियो कि दिन उन ठेका आ शुभ शुभ करके हमर बियाह करा दा। ठीक है तोरे मने मन, लेकिन हमरो एकटा बात सुन। आप कौन बात है? हम ओकरा दरवाजा पर नहीं जेबो, दिन ठेकबा के है तो अपनो घर द्वार देख लेते केना ये। हाँ हाँ गेले छलू बा। हाँ ओकरा बाप के कहिए से अहूँ ओकरो बेटी वाला है तो ओकरो घर द्वार देखे के तो जानकारी लड़का के पास है चीज बीज कि नहीं, सोची तो पूछे के जानकारी है कि नहीं, जाना के जानकारी है कि नहीं। हाँ से तो है। तो ओकरा बाप के मंगा अपना दरवाजा पर, वही हम पंडित जी के मंगायब, तोरा छेक देतो भ जेते बियाह शादी दिन ओहि ले तका जेते कि बिना छेके के बियाह करबाही से कह हमरा तू। छेका करके बियाह करबै? हाँ तो वही द्वारे तो कहै कहि ने ओकरो दूटा सर समाज के लऽ के औती तोरा हाँ। छेक देतो। हाँ तो यौती नहीं तब कते धर पर आ गेला? तऽ धर पर एतै ने, तू अपने धर पर आयल छै, हम सब कहाँ धर पर आयल छियै? नीक बुद्धि बुझै लए नहि चाहै छियै। जा बाबू ई कला, जा बाबू ई कला, कथी है दालि भात के कोर सुनि ले आ खा ले। आ कखनो बैठबो कर छी बाबू केना केना से नीक होता आँय, से चीज नहीं समझ में अबै हो। अरे गाड़ी 2 लाख वाला चढ़बे तऽ कथी हमरा कथी है, तोहे चढ़बे ने। तो 2 लाख रुपया देबे करते आ 2 लाख रुपया अपने से फेंक लेबै तो 4 लाख वाला गाड़ी भ जतै। हम तो कथी कहै छी बेटा, हमर विचार है कथी कथी? दहेज नहिए दिए वाला बात है ना हाँ। तो ओकरा से हम फुटी कौड़ी नहीं ले हाँ नहीं ले कैले लेबै नाम के लागे कैले लेबै एहन दहेज हाँ तो तू किन देबो गाड़ी अरे भाई कमाए है ये अपने तो ये अपने कमा के कीन लेते तू ना अपने किनबै कि हम सब कतऽ से कीन दियौ हैं कि नहीं नहीं हम विदेश जा खटैले तोरा चल गाड़ी कीने चल दे नहीं कह तो हम चल जाइ छी केना हम चल जा पागल छी। लगा दै छी हम अपन पासपोर्ट एकरा बियाह होते हम चल जाब एकरा गाड़ी कीने खातिर चल जाब भेलै ने कैले हाँ जेबै ओ अपने कमेतै अपने लेतै कैले एकरा कमा के देबै जब वो अपन ससुर के बारे में सोचे है तो बाप के बारे में नहीं सोचते बाप के विदेश पठा देते तो जे दै से दै दो ना जे दै से अपना राजी खुशी से दै नहीं तोरा हम कहै छियौ विदेश जाय लागी से नहीं हम कहै छलियै नहिए लिए वाला बात है तऽ है चुप ना हो तो नहीं बेजा जे दे है से नहीं लेते कहाँ दूर एकर मन तो और कथी न कथी होइत रहे तऽ केना औतो तऽ ससुर औतो तोहर हुनका के कहै छी ना पेटकुनिया एना नहीं धई चल कनी खा ले आ ससुर के फोन करिया चल साके बेटी के लक्षण है बेटी के जहाँ बेटी के दूटा बात कहलक ने तऽ धक्का सिरमा लगा पेटकुनिया धऽ लेलक तेहने है देखी देखी देखलिए रे कहती तऽ लाज होइत। चुप ना जाओ वहां बाहर जाओ तो हाँ, हम वहाँ जाइ जाओ छी, मनाउ। वहाँ जाओ आ चल उठ नहीं जेबे जो वही ने कहि देलक बाबू न खो ना भूख लग देखै छी हसोटो उड़ पेटरी भागवा आब हुरपेटै ह तऽ छोट छोट बात ले नाराज होइ छै तब ने छौरी कहि आउ बेटी कहि आउ तऽ कही ने हँ हम बेटिए छी कहि दही ने तब और जिसके तो पगलवा चलो तऽ मुकान धो दै छु खाइ ले।